घर में जकरा बेटी रहतै तेकर माय खुद काम करतै। अहाँ सौतीन मरबा के मरि गेल आ आफत के छोड़ के चलि गेलै हँ। आ ई मर्दावा के जे कोनो बात कहै छियै तऽ मर्दावा बेटिए के पछ लऽ के उड़ै है, बेटिए के पछ लऽ के उड़ै है। ई मरकी वाला सुधरे वाला नहीं है। हमरा तऽ नौकरानी बना के धऽ देलक, नौकरानी। हम की सपना देखने छली कि जाइ छी शादी कऽ के तऽ एहि घरके मलकिनी बनब, लेकिन हमरा सब मिलके नौकरानी बना के धऽ देलक। नाको दम कऽ देलकै, नाको दम कऽ देलकै। हमरा मन नहि करे अभी घरमे रहैके। कहाँ गेलहुँ ये? कथी भाई? कहलहुँ कि दाइ नहि एलै पढ़ि के स्कूल से? तऽ दाइ नहि एलै हँ तऽ ओकर ठेका हम लेने छियै? आँय, अहाँ तऽ बड़ लाड प्यार करै छी अपना बेटीके, सलाखो पर रखै छै, तऽ किया घरमे घुसियाल छलियै? जाके लैतियै गे ने बेटीके। अरे केहन बात अहाँ बजैत, हमेशा खाली उल्टा पुल्टा बात बजैत रहै छी। आँय? हाँ, हम उल्टा पुल्टा बात बोलै छियै ने, हम बहुते हर जाइ छियै, हम बहुते मिरचाइ छियै। सतेली माँ जे भेलियै, आँय? अरे बाप। सतेली माँ थोड़ी ने प्यार करै है अहाँके बेटीके। अरे से बात हमरा कहै के मन नहीं है। हमरा कहै के मतलब टाइम भऽ गेलै, दाइ एखन तक पढ़ि के नहि एलै, से कहली टाइम से स्कूल जा, टाइम से पढ़ि के आब। एहि दुआरे कि अहाँके पता है कि ओकर माय मरि गेलै, अहाँ से बियाह हम ओ बच्चा के माय के साया के लेल, ओकरा क्षेत्र छाया में रहते, ताहि दुआरे अहाँ से हम बियाह केलहुँ, ताकि ओकरा माय के प्यार मिले, माय के दुलार मिले। ई तोरा तोरा तक हम की करबो से तऽ भगवाने बुझे। बड़की वाला सरदुआ कहीं के एली टाइम खाली बेटी के नाम जपैत रहतौ, एली टाइम खाली बेटी के। ई मरकी वाला घर से निकलते तकर बाद हम ओकरा पता चलाबे, तकर बाद। जा जा जा, अरे कथी अहाँ सोच में पड़ि जाइ छी? ए, पापा डार्लिंग। चलि अइली दाइ पढ़ि कऽ? हाँ, चलि अयली। आइ कत्ता टाइम लगा दै छियै एते? आइ ना देरी से छुट्टी होले हन। बुझही सुना दाइ, हे तू हमरा पढ़ि लिख के नाम रोशन करिहा, कोनो डॉक्टर चाहे इंजीनियर या कलेक्टर बनिहा, बुझला? एहन नहि हो कि बाप के नाम खराब कऽ दी है। नहीं पापा, देखो हम तो पढ़ते रहे छे, ध्यान लगा के पढ़े छी। हाँ तऽ बस पढ़ते रहब। दाइ, कहलियो पढ़ाई लिखाई भऽ गेलो तऽ घर में कॉपी किताब धइ आब जा। अच्छा धोए तऽ टेंशन ले, सबसे पहिले एकरा खाना दियौ, हमरा लेट भऽ रहल है, काम पर हम जाइ छियै, एकरा खाना खुआ दियौ। ये हमर राजा जी, कहलिए कि की? हमरा पर विश्वास नहीं यऽ? कहलिए अहाँ से ज्यादा हम ओकरा प्यार करै छियै, खाना खिया देबै अपना हाथ से, सही। पानियो पिया देबै, हाँ, यहाँ तक होते तऽ गोरो जाइत देबै आ गोर में अंडी के तेलो लगा देबै। बस बस, हम इहे चाहै छी ताकि ओकरा माय के कमी महसूस नहि होय। हाँ, ठीक, हम चलै छी की? ठीक छै, ठीक छै। चलै छी दाइ। ठीक है पापा। माय के कमी नहीं महसूस ना, पोछी जिंदा रहत तब तक मर्दाबा हमरा धिया पुता नहीं लेबे देते, ताहि दुआरे ई धोछी के मार के तकर बाद हम बेटा जन्मेबै। आइ के धोछी निराशी, माँ, तू की की करै सोचै छी? छी? तू की सोचै छी कि तू पढ़ लिख के इंजीनियर करेक्टर बनबी, इंजीनियर करेक्टर आ बाप के नाम रोशन करबी ना, नाम रोशन करबी। धोछी कहि के, निराशी कहि के, तू की समझै छी? की समझै छी कि जते जमीन जत्था है सबटा बेच के आ तोहर बियाह शादी कर दो मर्दावा ना? तोरा तो आई हम मार देबो। माँ, ई की करै छी तू? मार देबो तोरा हम, छोड़बो नहीं, छोड़बो नहीं तोरा हम। तू है घर में काल छी, तू है घर में काल छी, तू मर जेबही तकर बाद हम अपन बच्चा जन्मेबै, अपन बच्चा जन्मा के आ ये घर के बारिश देबै, बारिश। तू कोई काम के नहीं छे, तू कोई काम के नहीं छे। ए, आ, आ, जे हम सोचलियै से बात हमर पूरा भऽ गेलै। माय के माय, हाँ, ई तऽ सचमे मरि गेलै। अब की करिए, हमरा की समझ नहीं आबि रहल है। एकरा कतौ न कतौ ठिकाना लगाए पड़तै। अगर एकर बाप के पता चल जेतै तऽ ओ हमरा जिंदा मार देतै, जिंदा जला देतै। ऐसे पहले जे एकर बाप आवे, हाँ हाँ, एकरा एहि कोठी में धऽ दै छियै आ तकर बाद कोठी के खाड़ कऽ देबै। पते नहीं चलते कि ओकर बेटी कहाँ गेलै नहीं गेलै। आ हमरा से जे कोनो बात पूछतै तऽ हम कहबै हमरा की पता, हमरा की पता। कोठी में धऽ के एकरा हम एतऽ पर सोहा कऽ दे, सोहा कऽ दे। जाके हमर सपना पूरा भऽ गेलै। आब हम अपन धिया पुता जलमेबै तऽ एहि घरके बारिश होतै। सीताराम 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 कहिए, जही विधि रखे राम वही विधि रहिए। कनिया लाओ खाना पीना, ये खाना पीना लाओ कनी। बाप रे बाप, भूख लागि गेल हमरा, भूख लागि गेल। आबि गेलखिन? हाँ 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 हाँ। लाओ लाओ खा लाओ। बुझ 12-1 बजे आब कखनी खेबै? हाँ दै छियै, दै छियै। खाना के टाइम भए जेतै तऽ अथी भऽ जेतै ने। आ दाइ कहाँ है? आइ दाइ? हमर पति टुनिया। दाइ तऽ कोचिंग नहि गेलै पढ़े ला। बुझियौ, आइ आन दिना 12 बजे चलि अबै छलै का, आब 1-1:30 बजे एखन तक नहि एलै हन। हमहूँ तऽ वएह चिंता मे पड़ल छियै कि आन दिन दाइ 12 बजे चलि आबै छलै हँ, आइ 1 बजि रहल है, अखन तक टुनिया दाइ नहि एलै हँ। कहलियन कि बाबूजी, हमरा तऽ मन घबरा रहल है, हमरा डर हो रहल है कि 1 बजि गेलै, 1 घंटा एक्स्ट्रा भऽ गेलै हँ, कहाँ रहि गेलै, नहि रहि गेलै। बुझियौ। कहलियन जाके खोजथिन गा ना। आखिर हमर पति टुनिया कतऽ रहि गेलै का? आइ अरे अहाँ किया नहि ओकरा जे निगरानी धरने रहै छियै? आइ हमर बेटा जे अहाँके बियाह कऽ लेलक हमर पतिके देखभाल के लिए, आइ आ एते एते बेर जे लेट के एतै, की होतै बच्चा के संगे, की होतै? हम एहि घर के नौकरानी छियै ने। बुझियौ। तऽ हिनकर पोती के ध्यान हमही ने रखबन। आब कहाँ गेल? घरो के हमर काम काज करबन, पोती से हिनकर नहि जाइ। पोतियो के ध्यान रखबन। कनिया। कहलियन कि हाँ हाँ हमरा कथी ला दोषी दै छथिन? एहिमे हमर कोन गलती है? आय? बच्चा पर निगरानी रखबै कि नहीं अहाँ? आँय? तऽ जाके खोजथिन गा। ठीक है, ठीक है। का खाना खीने निकालू, नहीं निकालू खाना। देखै छियै पहिले पति के, देखै छी हम। जाथिन। पति के पहिले देखै छी। बाप रे बाप, कहाँ गेलै? पोती के खोजे लागल बुढ़बा बुढ़ौरा कहीं के। बहुते पोती से लगावे, बहुत प्यार करे पोती के। पोती रहतौ तब ना। अरे पोती के तो मार के आ कोठी में धैले छियो, कोठी में। कथी दियौ? देखी तऽ कते दाना धऽ देलियै यऽ। तसले के तसले हम दाना उसनै छियै, एकरा दै छियै। खो न ओनी, कथी तकै छी हमरा? खो। सुधा रे, दाना रे, चोकर रे, सब मिला मिला के उसन उसन के दै छै। एकरा भऽ कथी गेलै? खैबे नहि करै छै। आँय, खैबे नहि करै छै। दूधो कम जाइ छै। जेहो दूध दऽ दै दै छलैया से केहन बढ़िआँ 7-8 लीटर के दूध होइ छलै, से 4-5 लीटर पर चलि गेल। आ कथी दियौ तोरा हम खाइ लए? वन बाधमे अभी तक घासो भूसा नहि मिलै छै क। जे घास बाप रे भूसा मिलै छै बाप। से तऽ लेबे करै छै। कहाँ चल गेल हमर पति से नहीं जाए? आय ये घुसकी पति वाली कनिया। हाँ काका। सुनो, इधरे इधरे सुनो। बाप रे बाप, ए हमर पति दुनिया के देखलियै हन अहाँ? दुनिया के नहि काका, नहि देखलियै हन। बाप रे, भिनसरे जे गेलै ट्यूशन पढ़े ला कोचिंग, हाँ अखन तक घुमि के घर नहि गेलै हँ। देखी तऽ वही घुमि के घर नहि गेलै ओहि हन। कोचिंग में तऽ हमरा छड़ा छोरी पढ़ै छै। तैयार अहाँके? अलै, देखी तऽ एक बुझियौ। घंटा 1.5 घंटा भऽ गेलै। बुझियौ, अहाँके धिया पुता एलै, हमर पति अखन तक नहि एलै हन, बुझलियै? होते सखी बहिन पास साथे खेले लागल होते कहीं पर। दिन समय बहुत खराब है का। हाँ। बुझलियै? है ना, धिया पुता सबके तऽ छुट्टी भेल तऽ घर दौड़ल आ कते रहल तऽ खेले लागल रस्ते पैरे। काका, खेले पर खेले मतलब खेले कूदे लगै छै बच्चा, ई सब पर नहि भूलथिन। आइ काल्हि के जमाना में देखै छथिन, बच्चा चोरी के बड़ा हल्ला भेल है है ना? अरे दिल्ली मुंबई जहाँ जथिन तहाँ हल्ला भेलै, पूरा अपना देश में हल्ला भेलै। से तऽ सुनैत रहै छै का बच्चा हाँ धरले किडनी किडने भऽ रहल एक है। तऽ हमरा नहिरा में दूगो बच्चा के पकड़ के नेने जाइ छलै तऽ पकड़ल यऽ। हाँ हाँ तऽ काका, खेले कूदे पर नहीं भूलथिन आ इन ध्यान नहीं देथिन। होइ छै तऽ रिपोर्ट कऽ देथिन जाकऽ आ दू चारि गो लोग की कहथिन आ हाँ हाँ खोजथिन कनिया तुरंत। सही बात कहै छै का। हाँ। बेटा के फोन पर खबर कऽ दै छियै आ पुलिस में रिपोर्ट सेहो लिखा दै छियै। दऽ देथिन आ दू चारि गो लोग की कहथिन जतऽ ओना जतऽ पूरा खोज। मोहल्ला खोज गेलै, कतौ हाँ हाँ ठाक टाइम नहीं बर्बाद करथिन तऽ जैथिन क। बाप रे बाप, कहाँ गेल हमर पति? आजकल क्या हो रहा है, दिन प्रतिदिन इतना बच्चा चोरी हो रहा है, कुछ कहने के लिए हम प्रशासन इतना परेशान है कि जीना हराम हो चुका है हम लोगों का। रात का नींद और दिन का चैन उड़ गया है। और ये गिरोह जो आता है केम्हर से और केम्हर से गांव घर में से बच्चा उठाकर और लेके भाग जाता है, पता ही नहीं चलता है। जिस दिन पता चला गया ना, तो सबको शूट कर देंगे हम, ऑन the spot गोली मार देंगे, ऑन the spot गोली मार देंगे। कहाँ से आता है, केम्हर वहाँ आता है, पता ही नहीं चलता है, पता ही नहीं चलता है। नहीं है इधर, इधर आगे चल के हम देखते हैं, आगे चल के देखते हैं। हमर घर वाला आबते होते। अगर जे ओकरा पता चलि जेतै कि हम छौड़ीके मारि देलियै हँ तऽ फेर ओ किछु से किछु बोले लगतै। ताहि दुआरे ओकरा आबै से पहिले हमरा अपन रूप देखाबे पड़तै आ तते नहि करबै, तते नहि करबै ताकि हमर ससुरके, हमर घरवालाके पता तऽ चलै कि हमरा पुतहुओके एहसास है, पुतहुओके एहसास है। गे दैया, गे दैया, गे कहाँ चलि गेलै? बमापुर वाली, ये बमापुर वाली, ये कतऽ गेलै बुच्ची? कतऽ गेलै, कतऽ गेलै? हमहूँ नहि जानै छियै कतऽ गेलै यौ। बाप रे बाप, ये आके कहने छलै कि ओकरा पर निगरानी रखियो, कतौ जाय नहि, आँय? केलियो एनी ओनी नहि होय। माय गे माय गे, हमर जिगर के टुकड़ा कहाँ चलि गेल? गे दैया, आखिर हमर बेटी कतऽ चलि गेलै? आँय? धरती के अंदर चलि गेलै कि आसमान के ऊपर चलि गेलै? आँय? सबसे खोजलियै और पूरा पता केलियै, कतौ नहि हमर बेटी भेट रहल है। सबसे फोन तोन कऽ देलियै, कर कुट मारे सब सुनलियै कि टुनिया दाइ हेरा गेलै, तखनी से के बुझलियै के बाप रे पोती। आहा। ओ बाबू, कम से रे कम बौआ, रे बौआ। रे केना रहबै बेटी खातिर रे? ओ बाबू, कम से कम हम तऽ काम काज पर जाइ छियै, तू तऽ घर पर रहै छै, तू तऽ कम से कम देखती कहाँ से कतऽ जाइ, की करे नहि करे, रे पढ़ाई बौआ, लिखाई। जखने से खबर सुनलियै तखने से तऽ छिछी पटिया गाँवे गाँवे दऽ रहलियै हन, तब जाके तोरा खबर केलियो, पुलिस में रिपोर्ट की सेहो भेलै? लिखलियै हन। नहि मिललै? ये कहाँ मिले भौजी, कहाँ मिले हमर कन, हमर बेटी कहाँ मिले? बाप रे बाप। जय सुख से बियाह केली, हमर बेटी कतऽ चलि गेलै रे बाप रे? बेटुनिया। कतऽ चलि गेलै टुनिया? आहा। कतऽ चलि गेलै, कतऽ नहि? ये बौआ, अथी नहि करलियै यार, रिपोर्ट नहि करलियै थाना मे? बेटुनिया बाबू। बे पुलिस के फोन केला? हाँ हाँ, पुलिस हम बुआ रिपोर्ट लिखलियै। नहि कानू, नहि कानू। पुलिसो नहि किस्मत केना भाई, करियै नहीं गे? कतऽ से अहाँके बेटी मिल रे जाए। ओकरा खातिर अखन तक हम धियो पुता नहि लेली। बेटुनिया पोती। ओकरा जिगर के कहै छी, टुकड़ा बनै कोनो छलै। दुख नहि दै छलियै यार दुनू। आँय, आ से देखिए कहाँ चलि गेलै, की भऽ गेलै आखिर बच्चा के? कतऽ गेलै हमर पोती से नहि जाए। आ बुढ़वा अथी मे रिपोर्ट लिखलखिन हन थाना आखिर मे। कोई किडनैप कऽ लेलकै? अरे किडनैप कथी करतै? आखिर दिन बच्चा जमाना खराब चोरनी है, उठा तऽ कऽ लऽ कहबे गेलै। करियै तऽ। हे भगवान, हे भगवान, टुनिया। एहन नहि हुए हमरा पोती के संगे, एहन नहीं हुए हमरा पोती के आप ही संगे। कंप्लेन लिखवाए थे क्या? हाँ हाँ सर। कहाँ से गायब हुई है बच्ची? सर, कहाँ तो पता नहीं कोचिंग कहाँ से रहे। गायब भेलै से नहि भेल। कोचिंग आपकी गेल रहे लड़की कहाँ? थी? हाँ, हमर बेटी और छै। इनकी पोती? ई हमर सौतेली बहू है। गे माय, गे माय, पुलिस आबि गेलै। अगर पुलिस के पता चलि गेलै कि ओ कोठी में बच्चा है, तब तऽ हम बुरी तरह फँसि जेबै, हमरा तऽ जेलो लऽ जायत। अब हमरा कोई नहीं बचा सकै। ई हमर सौतेली बहू है, बुझलियै? ओ ये सौतेली पत्नी है हमर आपका? बच्चा के बेटी छलै सौतेली। पहिलुकी कनिया के हमर बेटी छलै गे, बुझलियै? ओ। ओ बच्चा के माय के लिए हम एकरा से बियाह केलियै ताकि एकर क्षेत्र छाया मिले, सब कुछ मिले। बच्चा कहाँ है जी? बच्चा हमरा नहीं पता है सर। किसी पे शक? सर, केकरा पर शक करे? वो हमर पत्नी है, हमर बाबू है, हम किसी छी से तीन आदमी दुश्मनी? घर में। किसी से जाति दुश्मनी? केकरो से हमरा कोनो दुश्मनी नहीं, केकरो सबसे हमरा दुश्मनी हमरा मिल नहीं है मिलाप गाँव रहे। भर में। बच्चा को तो हम पूरा तलाश के कहीं मिला नहीं है, फिर भी एक बार हमको घर में तलाश करना पड़ेगा। घर में, घर में जहाँ कतऽ से- तलाशी करना है सर, हिनका कॉल। देखो, हम इसलिए कह रहे हैं कि जरूरी नहीं है कि बाहर का दुश्मन होता है, कभी कभार घर का भी दुश्मन होता है, समझ गए ना? पर हमार बेटी के छोड़- ठीक है, हम तलाशी हाँ, कर बेटी रहे के हैं। खोज के ला दिया। बाप रे बाप। गे माय, गे माय, हे भगवान। गेलै घर में खोजल, अब केना की करबै? गे बेटी, गे किछु समझ नहि बेटी। आबै। बौआ, कैला करै छी? ओकरा पुलिस कुकुर मलाइ के घर में नहीं रखले छै बच्चा के, तऽ कोठी में धैले छै। ओनी थोड़ी ने तलाश करला जेतै, ओनी थोड़ी। पुलिस अपन तहकीकात कऽ रहलै हन। तऽ केना अथी भऽ गेलै? बाप रे बाप, गे पोती, गे पोती। बुझली? एहे हे। सही हेतै दाइ। ना नहीं करबै। सर, ओकरा की देखै छियै? ओहिमे धान रखने छियै का? धान रखने छियै? आहा। कैला करै छी? बाप रे बाप, आहा। ये ओ my God, ये क्या? ओ ए, आपकी बच्ची मिल गई, मिल गई, ये रही, ये रही, ये रही, ये रहा, इसमें, इसमें, इसमें है, इसमें है। बौआ। जल्दी निकालो बाहर। दाइ, पाछी में हमका। बाप रे बाप, निकाल, निकाल, निकाल। बाप रे बाप रे बाप रे। निकाला निकालो बाबू, बाहर इसको। निकाला। अरे बाहर निकालो, जल्दी निकालो बाहर। किसके नहीं इसमें से कैसे चली गई? अरे पुलिस। अब की सारा करियै? घुस के उठा, निकाल उठा, उठा, पता चलि गेलै एकरा कोठी पर उठा, बच्चा होय नहि अब केना की करबै हमरा तऽ किछु समझ नहि आबै निकालो जल्दी से आ दाइ बाहर निकालो देखी तऽ बाप रे बाप रे बेटा बाप रे बाबू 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 जा ये तो मरी हुई है बाबू ये मर रे चुकी बौआ है रे बौआ रे पोती अरे मरल हौ रे का बेटी का किसने इसको मारा हमरा तो खुद नहीं पता है कि एकरा मार के के कोठी में धऽ देलकै तुमको कहे थे कि कोचिंग गई है स्कूल गई है तो कोचिंग में कहाँ से आ गई है सही सही बताओ सही बात एकरा से सही से बता बता सही से। पोती के पोती बात हमरा बेटी के बता दिया कि नहीं चलो बता बता नहीं तो गोली मार दूंगा मैं जल्दी बोल बताबै छी बोल जल्दी बताबै छी एहि दुआरे मारलियै कि अहाँ एकरा से ज्यादा प्यार मोहब्बत करै छलियै हँ और अहाँ एकरा छोड़ के हमरा पर ध्यान नहीं दै छलियै हँ अरे हमरो ने शौक है कि हमरो कोख में एगो धिया पुता रहते रहे आ ओकरो मान दान करतियै रहे एकरा खातिर अहाँ हमरा बच्चा नहि कहियो होय देलियै ताहि दुआरे ओकरा हम मारि देलियै बाप रे बाप आई कैसी माँ हो हाँ? कैसी हो अपने एक मिनट, एक मिनट, कानून का हाथ में नहीं लीजिए कानून है ना इसके लिए कानून है ना इसके लिए कानून इसको सजा देगा आप कानून का हाथ में नहीं लीजिए। गांव घर के लोग सब रे कहै छै सतेली में सतेलिया कहे ले ले रे गांव घर के लोग सब कहै छल कि मंगला बियाह नहीं कर दोसर बियाह नहीं कर आ तैयो सबके बात काटि के सतवा माय जे छै सतवा माय भगवान के नहीं भेलखिन तऽ हमर अहाँ के केना भऽ जेतै केना भऽ जेतै सही बात कहै तू छै। जैसी बच्चा सौतेली निकलली। का गलती करता है एगो बच्चे चाही तऽ अहाँ कहितियै कि हमरा बच्चा चाही हम एकर पालन ये पोषण नहि सती करबै। भऽ गेल लेकिन अहाँ एना केना कातिल भऽ भऽ गेली कातिल गेलियै? कसाई भऽ गेलियै हमर पति के जान लेलकी हाथ में हमरा ककरो पति के एक जान मिनट लेलकी शांत रहो जेना हमरा बेटी के मन तक देखो अरे देखो मार दे खत्म कर दे ये हरा संगरी के हमरा नजर से सामने से दूर करो हाँ ले जा रहा हूँ मैं इसको एकरा दूर करू चल चल अपना बच्चा देखो वहाँ पे सजा दूंगा वहाँ पे खड़े पर एकरा जेल न हुए देव जेल में सड़ा देव जेल में सड़ा अरे देव एकरा। शांत रहेंगे बाबा इसको जेल नहीं होगा जेल में इसको ये सराएंगे दाई के दाई। ये दुनिया पति ये दुनिया पति कैला बोलै छथिन अब एकर दाह संस्कार करती कब तक रखले रहथिन अगरा में ना कर दर्शक बढ़िया बंधु बच्चा छलै अहाँ सब की देख रहल छियै का देखलियै सतवा माय के जाय किरदानी देखलियै आइ ये सरासरी जुलूम भेलै सरासरी गलत बात भेलै का एना नहि करबाक चाही जेने अपन कोइ के धिया पुता ओनाहि तो सतबो धिया पुता अपने जे बेटा बेटी बुझियौ तब भेलै आइ लेकिन सतेली माय कहियो जे अपन नहि समझलकै दोसरके धिया पुताके अपन नहि समझलकै तब ने हमरा पोतीके मारि देलकै आ मारि कऽ कोठीमे धऽ देलकै आइ दर्शक बन्धु ताहि दुआरे कहै छी अपने सबके जे गलती हमर पुतहु केलकै ओहन गलती अपने सब नहि करब नहि तऽ लोक जे है विश्वास खत्म कऽ लेतै अपने आप पर से विश्वास खत्म कऽ लेतै।